लैट गेल छी ना खो सुगा बाबू खा ना तब देह में मोच लागतै तब और नंबर हेतै तब पटरू बच्चा हेतै तब छागर हेतै बेचबै गहना जबर लेबै तब खेबी जो ना खाया बुढ़िया के कोट कर ले छी हमर पटरू बच्चा दुबरा गेल छलै तू खो खो पटरू बच्चा खो बाबू सुगा नुनू मेना गो खाओ ना तू खेबा ना तऽ देह में मोच लागतै तऽ फेर छागर हेतै पाठी हेतै तऽ ओकरा बेचबै बेचबै तऽ गहना किनबै ना गो खो सुगा बाबू मेना खो तू की खेबी तू की खेबी जन खाइ बढ़िया कोन करै छी ढुल्ला ए, उ नमरे छौ पता खाय ला तऽ तू छिपै छी हैं ए धन माल से तोरा छौ जरूरी काम छौ कि नहीं नहीं छौ छै हमर हैं? पटरू नहीं छै वही से हम ढेरी भए गेल हमरा धन संपत्ति कहलकै घर में दुआर एकटा खोपड़ी आ माल ल जाल एकटा बकरी देखै छी ने पाजर सट्टा ले गेल ओकरा नहि दै छी खाय लए देख देख ए? धन धन मुँह ताकै पजर छै सट्टा नहीं लगत छै घी हैं? में रोटी लगा के तब देबै खाय ला घी लगा के देबी खाय ला घी लगा के रोटी में देबै अखनी तुरंते खाय ला बकरी के तुरंते जाय ना तू खाय ला। एकरा देखा के ओकरा खिबै छी देह में की कहै छी मांस लगता मांस और पाजर सट्टा लागि जेतौ लगत अहाँ के छाती नहीं लगतै हमरा के, देखी, अहाँ के लेरू के पजर छट्टा देखी, लगत टुकुर टुकुर ताकै छलै हँ मारै छै एकरा खाय लए नहि देलकै हँ अहूँ के पजर सटा ओकर साथी लागि जाओ तोरा लगतौ देखै छी ने या लगल छौ पजर को? सट्टा नहि देखै छी ये हमरा लगता है ये हमरा लगता है ये ये हमरा लगता है ये ये कपड़ जर कल छी तू बड़ सनकल छी अहाँ ये सन कल छी अहाँ नहि सनकल हाँ? छियै अहाँ नहि सनकल छियै कपड़ जरनी है ई बुढ़िया कोर फुटी न तन बड़ी सनकल छी एकर पठरू के देबै खाय ले एकर बच्चा के देबै खाय ले तोर धन माल नहि छौ नहि छियै हमर हाँ? माय देने छै से नैहरा मे उएह हमर ढेरी भए जेतै ओए मर जेतौ हे छेड़ा छेड़ा मर जेतौ ओकरा खाय ले नहि दै छी अपना के दै छी अहाँ के पठरू ई गाय जे छै यार बच्चा ओए। हम खा के तऽ मरि जायत ना अहूँ मरि जेबै ओकरा जीतौ जरे। उ अहाँ के जियत मुंह लऽ सब पता छीन लै छै अरे छिनबै की ने भेलक तऽ। बाजार खसि पड़ल यऽ तोड़ि के लाबै लए जाउ ने दियौ ने खाय लए पठरू एकटा नैहरा मे देले छौ उ पदर सट्टा वाला तकरा खिबै छै एकरा मुंह लऽ छीनै छै एकरा देखबै छै एकर काम नहि छौ नहि छै हँ? नहि चोरू पानि दै छै नहि एकटा पत्ता दै छै नहि कुट्टी दै छै नहि घास दै छै हँ देखी तऽ छै किया कतौ देबै से? कुछो ओकरा खिबै छै खाओ मांस लगतै बेचबै गहना बनबै आ उ उ जोतै वाला नहि छै गै जाइ छै रोटी पकेबै में घी लगेबै तब देबै खाय लए अरे, अरे। मोटाइ छै कि नहि बाप घर तऽ देखने रही ने अगे हमरो गप सुनबी कि नहि कह ने की कहै छी कह ने लोगो के बेटा पुतोह छै कि तोरे टा छौ तोरे टा घरवाली छै कि एहि गाममे आओर के घरवाली छै एहिना कर छै धन माल का एकटा के खिबै छै एकटा के तकबै छै जराबादी के दैतियै तऽ बकरी जे दाना खाइ छै से माल जाल ओकरा खेतै अगाड़ी मे देखी एकरा देखी खो छै कतौ कुछ अगाड़ी मे खो एकरो देबी एकरो दी कुटी काटि कऽ तऽ नहि हेतौ अरे मुंह लसा छीन लै छै रे कथी लए नमरे छै देबै? खाय ला मुंह लसा छीन लै छै को हैं उ लगतै कहियो ओहि पार्टी के उ जीतै उ अहाँके जियत पठरू हैं? जियत रे जाके उ दू बच्चा हजार के चीज छै रे ई अखनी कहुना एकरा पोसबै तऽ 50,000 के चीज छै हमरा 60,000 के छियै पोसबै तऽ कोइ पतियतौ नहि पतियेतै नहि हेतै कतनो अच्छा, सुन। 5,000 हेतै ने बेसी अरे, नहि चुप अखनी हमरा सब भीड़ गेलौ उनटते भिड़बै ने तऽ बाप रे गै ककरा ककरा हम समझेबो से कहता ए, की भेलै आगे कथी के हल्ला करि जाइ छी बाजार खर्च पड़ले बुढ़िया के पता तोरे लग बाजार खर्चो क्या भैया गुलाटी हरदम कर दै पकड़तो छी अहाँ कथी लए नहि देबियै बुआइया अ भैया तू किछु कहि यार भीड़ गेल छलै अखनी फगना हमरा से रौ बकरी के ई पता देलकै वएह कुटी काटि के दए देतै माल के तऽ की भए जेतै टुक टुक ताक जाय जाय कथी लए देबै से ए, एना देखी तऽ। ककरो? ए उ बेदरा नहि छै ई धन माल नहि छै ताकै छलै पत्ता मुँह सँ छीन लै छै नमरे ए चल खाइ ला अरे और देबो मुँह लग ओकरा खिबै छै देबो खाइ ला खो पटरू खो आबै छी ई कहियो धन माल आँखि देखता ई कर दे यार तू तऽ छी ने हरा शंखनी भए अरे गेल हरा संगनी तोहार घर वाली छौ अहाँ चेहरा सब अहाँ के बेटा छै बजर खसुआ पहुँचिया हमरा बेटा के बजर खसुआ नहि कह ए जा गैर पढ़ै जा सोच ले कहलकै की जा तोहर कथी लए पड़ै छी पढ़बै ने गारि तऽ गै चल। हरा संगनी रहतियै ई पहलवान सन के दूटा बेटा हमरा भगवान देबे करतै गे तऽ एना के बजर खसि पड़े जाउ ने दियौ ने पता खाइ ला तऽ अहाँ जन्म आब है ने बेटा एहन पहलवान सब तब बुझिहे जन्मे के छाड़ के देबै देखब गे कथी के हरा संग छै हमे गे ई बुढ़िया हमरा आर के घर रंगना में नहीं रह देती रे चल। तोहर घर वाली देखै छौ हरा संग आ तू जे कहै छी कथी के हरा संग छै रे कथी के लुटि नहीं पता तोड़ के देला जान दे रे हमरा बेटा नहि कि पोता नहि कि पोती नहि की नहि छै रे कि धन नहि कि संपत्ति नहि, की नहि धिया छै पुता हमरा भेलै जे पता पति कतऽ तऽ से लेलो। नहि छै नाति नातिन नहि छै हरा छोड़ देबै, चल। दोसरा के छोड़ दे, पता चल। पूछी हमरा जा पता जा पूछी। जा हरदम खाली झगड़ा तू चल। मारबो ना। माय के समझाउ ना हमरा खाली मारबे करै छी। चल। ठकना रामलाल के तऽ टेरै छै नहिये एको रत्ती। उहे पूरा मौगी के अथी भऽ गेल छै। तो रामलाल करतौ की रामलाल के तऽ टेरबे नहि करै छै। ओए नहि टेरै छै जो नहि टेरै नहि छै। टेरै छै। जा। आ चल जाऊ। हमहूँ जा रहल छी, तू जा। हरा संग अलग। ई छोड़ा के बियाह क्या देना? रे बियाह नहि करबै तऽ कुमारे रहता। देखिए भरि बियाह दिना कर- डंडेली करना फुरत रहे छै मोटरसाइकिल रे, लगा। हमे जी गेलियै तऽ तोरा से बेसी डिंग डांग फकना के बियाह करबै। ओकरा माल जाल के एक रीति कुटी सानी करे के नहीं छै अथी। क्या भौजी नहि करतै? भौजी तोर धारणा छै ओ बे। घर में बिछौन पर सुतल रहतौ बीमारी पकड़ना छ। हाँ? छोड़ दे मियां चल। छोड़ा गई अपने फूल जाके के आगा कर, छोड़ चल। देना छै दुलारू बना के। फिर घुर फिर भरि दिना ना केस सीटैत रहे छी मुंह कान दा लगा जो थिया जो काया। तोहर मुंह लगे छौ धुथुरे सन। हाँ। कोई पूछतो एकरा आबै अरे। छी बटवार भागि जाइ छै। हाँ, 7टा बार तुहार हमरा कहै छलै मैया कहिया करबी फकना के बियाह। ओए ना मुंह बाबना छै रे मुंह बाबना छै। तोरा तऽ बुझली ना 80 कोस नरक में नहि बास हेत। तोरा जा। बहू के हेतौ नीक में बास तोरा घर बाली चल बे, के चल। वएह चौबे चल। कोचा लगल उठै छी। चल। तोहर कोचा लगलै हम तोहर बहार कए देबो हम। चल। तऽ तोरा कोचा लगल छै बा? हाँ? तू ही हमरा जीवन भर हमरा साथ रहबी। जीवन भर उ नहि मरतौ कहियो। मरे वाली बुढ़िया नहीं तन। देखै छी सनकी। चल छोड़ दे। मन का ये तसनी चमेटा देतियै ने मुँह ओकरा में। दही ने ओकरा मार ना। तोरा मारतौ तू हरदम बहू के अथी लगै छौ। आ काम करे छी तोरा? करे नहि छियै। रे आब तऽ हमरा अपने लाज होइए एते टाका मारे। दही ने माल जाल के छोड़ पानि दही दही तऽ मारै छै। जाइ छै, दै दे। देहा जो हाथी जकाँ काम करे पहरिया पानी लिया जकाँ। दैतियै ने एकरा तसनी चमेटा मुँह में दैतियै एकर हम बोली सटका दैतियै। बाप रे बाप के न तसनी चमेटा देना। देना हा। चल। घर वाली से मारबै लाज होइए। दे छोड़ दे चल। कहियो शरम नहि चल, छै। चल, चल। एको रत्ती। मार के देखो एकदम। ठीक है। हाँ, ठीक ठीक ना है, ठीक ना ठीक ठीक छोड़ दे, है चल। ठीक है आओ ना। तोरा शरम नहि छै गे? अहाँ सुन हमरा दुला नहि छै। तोरा साथ करे ने भौजी अहाँ सुन हमरा माय नहि छै। मारबो ना। जै दिन छोड़ दे, हमरा चल। देह में भिड़ना हड्डी तोहर हम तोड़ि देबो। अहाँ के आ तऽ घर से तोरा हम निकालि अहाँ देबो। के डाँड़ तोड़ि देबै टांग तोड़ि देब। जेना इएह टा छै। इएह टा जाहि चल। नहि तऽ तोरा जे फकना के बिया आबत है फकना भऽ के तोरा छोट पकड़ि के जते खेत खाली सौंसे अंगना घीचिए तू। ओकरा घिसिए हम हमरा मरि गेल रहबै हम मरि गेल रहबै। हमरा घिसिए हम तऽ ओकरा मरि गेल घिसिए रहबै। बस देख लेब ना। ई रहतै ने रे अरे तू तऽ भैंसुर हेबी ने भीड़ भी तऽ नहिए। किया ने भीड़तै कनिया के मारता उ देखतै ई तऽ ओ दुइ गोरा छोड़तै। रहतौ देखतौ धौलैया चल। हमरा दुइ गोरा हमहूँ सब रहबै। ले जो ना। हमहूँ दुइ गोरा रहबै की? रह कनी आबत है फेकना घर वाला। आदरणीय दर्शक वृंद आइ काल्हि का कनिया सबके नैहरमे जे कोनो चीज दैए तकरा महत्वपूर्ण बुझैत रहैए। जेनाकि बकरी जे दैए बकरीपर कनिया सबके बहुते प्यार ओकरा खिएला पिएला बढ़िआँसँ ओहिमे छागर पाटी भेल बेचला गहना गुड़िया किनला ताहि दुआरे बकरीपर बेसी सुरता रहै छै। माय बाप सास ससुरके देलहा सम्पत्ति किए तऽ ओहिमे सबके साझी छै ताहि दुआरे अपना बकरी टाके मात्रे माया ममता करैत रहैए आ ओहिसँ गहना बनबैत रहैए। एहि सन्दर्भमे हमसब कॉमेडी देखलहुँ कॉमेडी देलहुँ अपने सबके नीक लगल हैत तऽ लाइक शेयर आ सब्सक्राइब जरूर करब। नमस्कार। अपने सबसँ आग्रह अछि जे अपने सब मैथिली वीडियो जे अपने सब अखन बहुत सारे अश्लील जे बना रहलहुँ हँ खराब जे बना रहलहुँ हँ एकरा जे छै से अपने सब अविलम्ब रोकल जाय। जे हमरा मिथिलाञ्चलके जे एकटा खासियत छै एकटा जे संस्कृति छै एकटा परम्परा छै ओहि परम्परापर अपने सब आक्षेप नहि लगाबी। सम्पूर्ण परिवारके साथ कॉमेडी सीरियल फिल्म और चुटकुला हम सब देख पाबी ई हमरा मिथिलाञ्चलके संस्कार आ परम्परा छी। तैँ सम्पूर्ण कलाकार बन्धुत्वके जे हमर आग्रह अछि प्लीज अपने सब निकालै लेल निकालू बहुत सारे चीज निकालू। सब दिन अखन मैथिलीमे गीत सङ्गीत कॉमेडी सब दिन निकलैत है लेकिन बढ़िआँ निकालू। हमर मिथिलाके देश आ विदेशमे रहनिहार सम्पूर्ण आदमी बढ़िआँसँ देखै बढ़िआँसँ लाइक करै और हमरा अहाँके धर्म संस्कृतिपर जेना साइडमे जे देख रहल छी और भाषा सबके जे अश्लील निकालि निकालि कऽ अपन लोक अपना जानैत कहैए जे हम चर्चामे आबै छी लेकिन चर्चामे नहि आबिकऽ ओ सब धाराशाहीके ओर जा रहल छै। तैँ सम्पूर्ण आ कलाकार बंधुत्वके, कलाकार मित्रके हमर आग्रह अछि कमतीमे अपने सब मैथिलके स्वच्छ आ सफा राखू, तखने हमर मिथिलाके धर्म संस्कृतिके जगेरना भऽ सकैत अछि।